प्रणाम सब गोटा के। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलावासी और जय बाबा जी की। शिमो फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से हम रेखा झा एक बार फेरो अहाँ सब सने जुड़ गेलहुँ हैं अपन बहुत चर्चित प्रोग्राम के लऽ कऽ आओ बाबा जी के जानी। आओ बाबा जी के जानी प्रोग्राम में हम सब बात करै छी लक्ष्मीनाथ गोसाई बाबा के, हुनकर हम सब विभिन्न विभिन्न रूप पर पहलू पर चर्चा करै छी, हुनका बारे में जानै छी, समझै छी और एहि तरह से हम सब एकटा सत्संग के आयोजन करै छी जाहिमे हम सब अपन श्रद्धा, आस्था और भक्ति से हुनका याद करै छी और हुनकर उद्देश्य जे हुनकर लक्ष्य छै ओहि पर चले के, हुनका अपनावे के कोशिश करै छी। आइ जे हमरा सबके व्याख्या करता हमरा सब सने जुड़लथि है, हुनकर नाम लैत हमरा हृदय खुशी से भरल है, प्रफुल्लित समा रहल छी। हम अपना आपके बहुत खुशकिस्मत महसूस कर रहल छी जे आइ एते महान सर हमरा सब सने जुड़लथि है हमर सबके प्रोग्राम में। ओहो बाबा जी के कृपा छै, बाबा जी के कृपा से हम सब ई प्रोग्राम के कर रहल छी और बाबा जी के कृपाए से हम सब शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से फीचर फिल्म सेहो बनि रहल छनि चलू बाबा जी के धाम, जाहिमे प्रोफेसर कुलानंद झा जी के हमरा सबके बौद्धिक मार्गदर्शन भेट रहल है, सहयोग भेट रहल है, समर्थन भेट रहल है। सब दर्शक सबके स्वागत करे सबसे पहिने हम अपन सर के आइ जोड़ रहल छी, अपन व्याख्याकर्ता जी के। प्रणाम सर, अपने के चरण वंदन करे छी, अभिनंदन करे छी, हृदय से स्वागत करे छी शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से। और अपने कोनो परिचय के मोहताज नहीं छथि, तैयो हम दर्शक सबके बताबऽ चाहबनि जे आइ सर पंडित शशिनाथ झा जी जे कुलपति छथि कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के, हमरा सब सने जुड़लथि है। हमरा सबके अहोभाग्य जे आइ सर अपन कीमती समय निकालि कऽ हमरा सबके कनि और बढ़िया से बाबा जी के ज्ञान दर्शन दै लए, भक्ति स्वरूप के चर्चा करे लए हमरा सब सने जुड़लथि है। तऽ सर अपने के स्वागत करै छी, अपने के अभिनंदन करै छी। ओ रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। परम प्रातस्मरणीय स्वामी संत लक्ष्मीनाथ गोसाई जी के चरण कमल में वंदना करैत, हुनक स्मरण करैत सब श्रोतागण के से संबोधित करैत हुनक जे भक्ति छनि ओहि भक्ति पर विशेष कऽ कऽ राम के भक्ति जे छनि हुनकर की जनता के देलखिन ओ ताहि विषय पर ई चर्चा चलत जी। परमहंस संत लक्ष्मीनाथ गोस्वामी 19वीं शताब्दी में छलाह, 200 वर्ष ऊपर भेलनि हुनकर। हुनकर जे मिथिलाक लेल हुनकर जे अवदान छनि, भक्तिक धारा जे बहुलनि, भजन के परंपरा चलौलनि, ओ ओहि वास्ते मिथिला ऋणी अछि। विशेषतः जे मैथिली मिश्रित ब्रजभाषा कहियौ, सधुक्कड़ी भाषा कहियौ, साधु लोकनिके जे भाषा छलनि ताहि भाषामे रचना करै छलाह, लेकिन विशुद्ध मैथिली बहुत छनि जे हमरा लोकनि गबै छी। तऽ ओ जे छलाह से महान साधक, योगी, संत, जनता के उपकारी, भक्ति के प्रचारक और संगे संगे कवि, महान कवि, कवित्व जे छनि हुनकर से एकटा पक्ष अलगे छनि और सिद्ध महात्मा छलाह जी। ओ लोक के भजन कीर्तन के भक्ति धारा में बहबै में, भक्ति धारा में लोक चले ताहि वास्ते ओ एक ठाम नहि, साधुक तऽ वएह छियनि, कहिते छथिन जी जे बहैत जल छियै साधु, ठमकि जायत ओ गन्दा भऽ जायत जल, तहिना साधु जे छथि से एकठाम बैसल रहता तऽ ओ सड़ि जेता। तऽ बाबाजी रहलखिन एकठाम आ फेर जहन ओहिठाम बुझि पड़लनि जे हमर सिद्ध स्थल भऽ गेल, हमर प्रचार एहिठाम पूर्ण आबि गेल, हमर उत्तराधिकारी भऽ गेला, दोसर स्थान पर फेर चुनलखिन। एहि प्रकारे हुनकर अनेक कुटी छनि गोसाई जी के। तऽ ओ निर्गुण परब्रह्म के उपासक छलाह, पूजा पाठ करबै छलाह लोकसँ, अपने ध्याने जे होइ छलनि, योगे जे होइ छलनि, आओर से छलनि तऽ निर्गुण ब्रह्मके उपासना। परन्तु ओहि निर्गुणेके से सगुण रूपमे राम आओर कृष्ण विशेषता, ओना तऽ सब देवताके भजन छनि, महादेवोके छनि हुनकर, लेकिन कृष्ण विशेष छनि। ओहूमे रामके ओ से बहुत कहलनि, राम नाम से सबटा हैत। ओहि विषयके हुनकर पद्य छनि, साहित्य छनि। ओ हुनकर दृष्टिमे नाम भजनक महात्म्य जे छै से अपरम्पार छै, जे कोनो साधना से नहि हैत, योग से नहि हैत, समाधि से नहि हैत, से बात से राम भजन, नाम भजन, नाम कीर्तन से हैत। कहलो छै शास्त्रमे, शास्त्रोमे छै जे कलौ संकीर्त केशवम, भगवान के कीर्तन जे छै से कलयुगमे वएह पैघ साधन छै। ओकर राम विषय के हिनकर दूटा ग्रंथ छनि, ओना तऽ आनो आनो ठाम हिनकर चलै छनि। राम गीतावली, ओहि राम गीतावली में पूरा राम के जैसे चरित्र, भक्त तऽ छैहे, चरित्र वर्णित छै पूरा। और दोसर ग्रंथ छनि राम रत्नावली, जाहिमे उपदेश छै आ भक्तिक धारा ओहिमे बहि रहल छै, महिमा भगवान के से राम रत्नावली में छनि, भावमे छै। तऽ मुख्यतः गोसाई जी के छनि जे वृत्ति तऽ अपनाबऽ पड़तै, लोक जे जीवैए, आब संत रहू, वैरागी रहू, चाहे गृहस्थ रहू, जीवन निर्वाह तऽ सबके करबाक छै, प्राण रक्षा तऽ सबके करबाक छै, तऽ जीविका चाही लोकके, तऽ जीविका करही पड़तै। करू ते लए हुनका नहि छलनि। अहाँ जाहि वृत्तिमे छी, कुम्हारे छी तऽ अहाँ चाक पर गढ़ू, अहाँ खेतिहरे छी तऽ खेती करू, वाणिज्य करू, परन्तु ओहि सङ्गे सङ्गे राम खेतीके सेहो लऽ चलियौ। वाह, ओहि खेती राम नाम, राम नाम सनक खेती दोसर नहि छै, ई खेती करियौ। आब खेतीक सङ्गे जे रूपक बनलखिन हँ राम नामके, से कवित्वके दृष्टिसँ बड़ा देखैवला छै आओर सही समृद्ध छै, ओ बात छै। तऽ राम बिना अहाँ कोनो काम, काम मात्र, कार्य मात्रमे राम जे छथि से आगू करू। तऽ हमरा सब जहाँ कोनो काज करै छियै, जय राम जय गणेश कऽ कऽ काज शुरू करै छियै, तऽ से हुनका छनि जे राम नहि रहता, अहाँ काजो होइत रहत आ रामो चलैत रहता। वाह। कहै छथिन गोसाई जी, कहै छथिन राम बिना काम नहीं वेद शास्त्र गैया, राम बिना काम नहीं वेद शास्त्र गैया, चारों युग राम नाम सिद्धि के भैया। वाह। एहि प्रकार कोनो काज जे छै से अहाँ बाधा नहि हैत, राम अहाँके बाधक नहि छिया, अहाँके साधक छिया। अहाँ भजनो करू, काजो करू। चरखा कटै छी, राम नाम गबै छी, तऽ अहाँके ओहो काज भेल आ राम नाम सेहो चलैत रहल। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया मंत्र भेट रहल हमरा सबके आइ। तऽ एहि प्रकारे से गोसाई जी के जे छनि से किसानके उद्देश्य कऽ कऽ कहै छथिन गोसाई जी जे खेती तऽ करबे करऽ आ राम नामके खेती करऽ। आ रूपक बना कऽ कहै छथिन जे खेतीमे बड्ड उपाधि, बड़ आफत, रौदी चलि गेल तऽ आब चलि गेल, अहाँ किछु नहि कऽ सकै छी। दाही चलि गेल, दहाइए गेल तऽ से भेल। कीड़े लागि गेल, चोरे काटि लेलक तऽ सेहो छै उपद्रव। आ राजाके टैक्स तऽ देबे पड़त अहाँके, उपजल तैयो नहि उपजल तैयो ओकरा तऽ देबे करियौ। जी जी। शास्त्रमे छै जे राजाके षष्ठांश वृत्ति, जतेक अन्न उपजौलहुँ छठा अंश राजाके दऽ दियौ, तखन तऽ अहाँ लियौ। तऽ ओतबा तऽ लेबे करत, अहाँके उपजल तैयो नहि उपजल तैयो। तऽ ई सब आफत छै। राम नामके खेतीमे ई सबके कोनो झंझट नहि, सुपत के सुपत होइते रहत ओकर। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। आ अपने के अभिनंदन करैत अगर अपने के आज्ञा होइन तऽ एक बार दर्शक सबके जरूर नाम लेबऽ चाहबनि जे अपने के स्वागत में लागल छथि, सब हृदय से अपने के आभार कऽ रहल छथि। सुमी सुमन जी, मंगल कुमार जी, सुनीता झा जी और कुलानंद झा जी कहै छथि वंदन, अभिनंदन और स्वागत छनि सर के। और सुनीता झा जी, पंडित आनंद ठाकुर जी सब अपने के स्वागत कर रहल छनि सर। सबके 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 कुशल छनि। तऽ ओ कहै छथिन गोसाई जी के शब्द में सुनू, राम भजन सन खेती नाही, राम भजन सन खेती नाही, नाही सूखे नहीं दाही जाय। राम नाम में दाही सुखी नहीं लगै छै। तऽ ई भेलै व्यतिरेकालंकार, संस्कृत में छै। दू चीज के समान कहि दियौ, रामो नाम खेती छियै आ अन्न के जे सेहो खेती होइ छै, दुनू खेती तुल्य भेल। तुल्य दू वस्तु के कहबै तऽ उपमालंकार होइ छै। आ ओहिमे एकटा के बढ़िया कहि देलियै, एकटा के घट्टी कहि देलियै, ओकरा कहै छै व्यतिरेकालंकार। व्यतिरेकालंकार ओहि खेती मे अहाँके यावत लागत आ एहि खेती नहि लागत। तऽ ई जे कवित्व जे छनि से देखियौ कते पैघ। बहुत बढ़िया, राम बहुत भजन बढ़िया। राम भजन सम खेती नाही, नहीं सूखे नहीं दाही जाही, ने हर बैल ने चौकी चाही। चौकी भेलै सम करै वाला, समतल करै वाला जे होइ छै से चौकी। आब तऽ धिया पुता सब कोन कहै चौकी केकरा कहै छै, चौकी दै छै खेत मे, हर जोतै छै, हरो नहि चिन्हते आब ट्रैक्टरे से होइ छै। तऽ गोसाई जी से ओहि दिनका बात जे खेती मे होइ छलै, हर लगै छलै, बरद लगै छलैया, चौकी चाही। न ने हर बैल ने चौकी चाही, आ देखत को न खेत नहीं जाय। खेत देखऽ पड़ै छै, नित्य खेती आ दोसंझ गाय, जे नहीं ताके तकरे जा। तऽ खेती तऽ नित्य एक बेर देखियौ तहन नहि तऽ समाप्त भऽ जायत। आ गाय छै दुनू साँझ गाय के देखियौ नहि तऽ ओ लगबे नहि करत, से छै। राम नाम के खेती में देखा कोनो काज ना, अहाँ राम नाम खेती करू आ उपजल उपजैत जाइए, उपजैत जाइए। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। कते बढ़िया व्यवहारिक जीवन से उदाहरण दऽ कऽ और जोड़ि कऽ राम भक्ति के तरफ अग्रसर केलखिन है बाबा जी। तखन कहै छथिन गोसाई जे तर्क कुतर्क होत किछु नाही। आब तर्क के तऽ अखुनका लोग बुझबे नहि करतै, प्राचीन शब्द छियै। तर्क होइ छै खेती के तरक, जे भीजल खेत छै आ ओ जहन रुख हेतै, जोतै जोग हेतै तऽ तर्क भेल। आ जहन लसम, यदि तर्क नहि छै तऽ लसम भेल, गील खेत। आ जहन सुखा गेलै, तट्ट भऽ गेलै, आब जोतै जोग नहि रहल तऽ कुतर्क। तर्क भेलै जोतना जोग। आब ई पारिभाषिक शब्द छै मैथिली के। नया नया शब्दकोश हमरा सबके सीखे ला भेट रहल है सर, अपने के कृपा से। तर्क कुतर्क, ओहि एहि खेती मे तर्क कुतर्क देखऽ पड़ै छै जे जोतै जोकर भेल कि नहि भेल, तर्क अछि कि नहि अछि, आ कुतर्क तऽ नहि भऽ गेल एकर विचार। आ तऽ अमुक समय मे जोतियौ, एहि समय मे नहि जोतियौ। आ राम नाम के खेती हरदम जोतियौ, ओहिमे तऽ तर्क के काजे नहि छै, ने लसम होइ छै, ने डाँट। अद्भुत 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 सर, बहुत नीक। तऽ तर्क तर्क होत कछु नाही, जब चाहो तब बीज बोआई। जखन चाही तब बीज। ओ तऽ छै जे आब उड़ीद बाग करब तऽ अखन बाग करियौ, राइ मुराइ तऽ आधा चित्रा राइ मुराइ, आधा चित्रा जौ के राइ, ओकर टाइम छै। फल्लाँ समय मे धान के तऽ रोहिणी नक्षत्र मे बाग हेतै, आ राम नाम सब नक्षत्र मे बाग हेतै, टाइम के पाबंदी नहि छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कहै छथिन जात न को देखत प्रतिदिन, आ अमर मूल को नाही खाही। अमर मूल छै, एकर मूल अमूल छै जे एकरा खेतै केओ तऽ तैयो चढ़ियो जेतै, तैयो ई बढ़ि जायत, चढ़बे नहि करतै एकरा। घर बैठे उपजाई चारि फल, हँ, नाही दाम ना नाही दाम काम कछु लागत। एहिमे खेती मे पूंजी लगै छै, आ राम नाम के खेती मे पूंजी तऽ लगबे नहि करै छै, कोनो पूंजी नहि लागै छै। नाही दाम काम कछु लागत, नाही कबहू जाति नपाही। खेत के तऽ केओ नपा लेतै, एतऽ तक अहाँके दखल कऽ लेत, नपाओल जेबे नहि करै छै राम नाम। हँ, आ घर आ नाही को पोत के मालिक। आ पोत शब्द छै टैक्स जकरा कहै छै, तकरा मैथिली मे पहिने कहै छलै पोत, आ बुझबो नहि करतै लोक। पोत नहि, पोत नहि लगै छलै, कर नहि लगै छलैया। तऽ नाही को पोत के मालिक, आ ने घर कहू जात सिपाही। आ नहि टैक्स देलियै तऽ सिपाही दौड़त, सेहो नहि दौड़त। एहिमे घर बैठे उपजाई चारि फल, ओहिठाम तऽ जे करबै सएह हैत, धान करबै तऽ धान हैत, आ जौ करबै तऽ जौ हैत, एकटा फल हैत। चारि फल राम नाम में, धर्म अर्थ काम मोक्ष चारू पदार्थ प्राप्त भऽ जायत। वाह, अद्भुत सर, अद्भुत अद्भुत। एहिमे चारिटा फल होइ छै। कल्पना से परे छनि बाबा जी के रचना। आ आनंद होई कृषक मन माही, आनंदे आनंद छै एहिमे, दुख नहि हेतै, जरि गेल तऽ दुख हैत से। लक्ष्मीपति सुखशाली छाड़ी के, सुखशाली सुखदायक जे साली, साली कहै छै उत्तम धान के, तऽ उत्तम धान मालभोग चाउर के भात छोड़ि के को पामर जे मरुआ खाही। एहन के अभागल हैत जे मड़ुआ खाइ लए जायत। तऽ ई छियै, बिल्कुल सही। हँ, खेती छी मड़ुआ के आ राम नाम छियै बासमती चाउर के खेती। तऽ ओकरा छोड़ि कऽ अहाँ ई जे जायब तऽ पामरे ने अधमे ने भेलहुँ। तऽ राम नाम यौ एहि प्रकार जे से खेती के तुलना केलखिन हेँ आ राम नाम के अद्भुत बहुत बढ़िया। हमहूँ सब ऐसा राम नाम जी के खेती शुरू कऽ देब सर। बहुत नीक सर, बहुत नीक, आनंदित भऽ गेल आइ मन, बहुत बढ़िया। दोसर छै जे राम भक्ति जे छै से भक्ति ओहिना नहि अबै छै। भक्ति के चाही कारण, भक्ति हृदय में आबि जाय तऽ बिना भगवान के कृपा से भक्ति नहि हेतै। भक्ति कोनो बाजार के चीज नहि छै जे कीन के आनि लेबै आ ओहिना भऽ जायत, से नहि छै ओकर कारण। तऽ एकटा कवि, प्राचीन कवि कहने छथिन जी, साध्या त्वद विषयैव भक्ति रमला त्वत्तो पुनस्तम तम पुनः तस्मिन्नेव किल प्रसीदसि जने जू भक्ति नम्रस्त्वयि दातव्यम कथमर्थि वांछितमहो चित्ते प्रसादो न चेत एतच्चक्रकपातमत्र करुणां कृत्वा हरे प्रोद्धार। हे भगवान, हमरा चक्र में फसल छी। चक्र में जे फंसि जाइ छै तऽ चारू कात घुमिते रहत, ओ बहरायले नहि हेतै। चक्र में जे कोनो चीज फंसि जायत तऽ ओ बहार नहि भऽ सकैए। हम चक्र में फसल छी, हमरा जे से एहि चक्र से बाहर करू कृपा कऽ कऽ। ई चक्र अछि। हँ, तऽ भक्ति जे छै से बिना भगवानक कृपा से भक्ति हृदय में नहि होइ छै लोकके। बिल्कुल सही सर, बिल्कुल सही कहि रहल छथि। हुनकर कृपा चाही आ हुनकर कृपा हेतनि जखन तखने हेतनि जे ओ प्रसन्न रहता जी। आ प्रसन्न कखन रहता? तऽ भक्ति करबनि तखन। तऽ आब भक्ति करबनि तऽ प्रसन्नता हेतनि, तहन भक्ति करबनि, भक्ति करबनि तऽ वरदान देता, वरदान देतनि तऽ फेर कृपा। एना कऽ कऽ घुमिते रहि जेतै, भेलै किछु। ओ चक्रक छै, ई चक्र कोना टूटतै से भगवान से प्रार्थना करै छै। गोसाई जी 1 मिनट में चक्र के तोड़ि देलखिन। ओ कहै छथिन जे राम भक्ति ही खेत में बोए प्रेम पटाय आ लछन भक्ति उपजाए के घर बैठे सुख पाए। राम भक्ति जे छै ओ पूँजी छियै। ओ पूँजी ककरोसँ अहाँके लेबऽ पड़त। कोनो व्यापार करबै तऽ पूँजी कतऽसँ अनबै ने, तऽ पूँजी तऽ चाहबे करी। तऽ ओ तोड़थिन ओकरा चक्रक के गुरुजी। गुरु राम भक्ति अहाँके बीज रूप में देता। एके बेर एते रास नहि हैत। बिया जे कतहुसँ अनै छी तऽ थोड़बे बिया अनै छी आ ओकरा खेत में देलियै आ अगिला साल जाकऽ अहाँके ओ बिया तते भऽ जायत जे पूरा चास भऽ जायत। तऽ गुरु के राम भक्ति जे से एकटा राम लेलहुँ, राम नाम एकेटा ने देलनि, ओ लेलनि, ओकरा हृदय रूपी खेत छै, ओहि खेत में बाग कऽ दियौ आर ओकरा प्रेम से, प्रेम रूपी जल से पटा दियौ। किया तऽ खेती में तऽ बाग होइ छै, अथन पटौनी होइ छै, तखन उपजा हेतै। राम भक्ति ही खेत में। राम भक्ति कतऽ से एलै? गुरुजी से। गुरु देलनि, माता पिता जे देलनि ओ लेलहुँ, हृदय रूपी खेत में ओकरा बाग कऽ देलियै और ओकरा प्रेम रूपी जल से पटबैत रहलियै। तखन जे से अनायास ओ पल्लवित हेतै आ ओ उपजत। की उपजत? भक्ति। फल की हेतै ओकर? तऽ भक्ति उपजत और घर बैठे सुख पाए। कतहु जाइयो ने पड़त, अहाँके घरे बैसल सुख भेल। बहुत बढ़िया, वरदान बहुत भक्ति बढ़िया। भेट गेल, भक्ति भेट गेल तऽ चक्रक छुटि गेलै। भक्ति ककरो से मतलब नहि छै, हमरा भक्ति भऽ गेल, पूँजी भऽ गेल। आब कृपा भऽ जेतनि, जहाँ भक्ति करबनि कृपा भऽ जेतनि, कृपा भऽ जेतनि तऽ वरदान हैत, वरदान हैत, सब सुख अछि। एहि प्रकार ओहि चक्रक के से गोसाई जी तोड़ि देलखिन जे राम भक्ति बोए प्रेम पटाए लछन भक्ति उपजाए के घर बैठे सुख। बाबा जी बहुत नीक रास्ता हमरा सबके देखेलथि है कि भक्तिये के माध्यम से राम नाम के गुण गाकर राम नाम के जिह्वा पर अपन राखे के हम सब एहि चक्र से बाहर निकलि सकै छी। तऽ एहि प्रकारे हुनकर जे छनि से एक एक रहस्यमय छनि और एक एक पद जे छनि हुनकर से ओना सोझे बुझि ली कहलखिन गोसाई। साधारण जे बोद्धा छै ओ बुझते एतबा कहलखिन, ओहिसँ बेसी ज्ञाता छै ओते, जतेक ज्ञाता ततेक तत्व ओहिमे से से बाहर हेतै। एहन रहस्यमय गोसाई जी के पद सब छै जी। तऽ एहिना रूपक तऽ बहुत चीजमे बन्हलखिन हेँ गोसाई जी। तऽ राम भजन के खेती संगे रूपक बन्हैत फेर कहै छथिन जे राम रूप राम नाम रूपी मार्ग पर चलू। बाट पर चलै छियै ने, तऽ बाट संगे तुलना कऽ देलखिन राम नाम। राम नाम जे छै से एकटा बाट छी, आओर ओहि पर अहाँ चलियौ तऽ ओहि बाट से एहि बाट मे विलक्षण छै। एहन एहन छैहे ने, सामान्य भेटिए ने सकैया जी। मे कहै छथिन राम नाम सम मार्ग नाही, मार्ग मार्ग रास्ता, राम नाम सम मार्ग नाही गहत सकल सुख पावत राही। एहि मार्ग पर चलबै तऽ सुखो हैत आ दुखो हैत। रौद रहतै तऽ रास्ता पर चलबै तऽ रौद लागत, वर्षा हेतै तऽ बरसात लागत, काँट गड़त, अनेक हैत। आ राम नाम मार्ग में सुखे छै। वाह, बहुत बढ़िया सर। एकटा विचार हमरा मन में आयल, अपने से साझा करऽ चाहे छी कि बाबा जी कते दूरदर्शी छलखिन हैं जे बाबा जी कृषि के खेती के लऽ कऽ अपन एकटा एग्जाम्पल सेट कऽ कऽ कते बढ़िया प्रभु के मार्ग पर चले रहे रास्ता देखेलथि है। कियाकि ओहि समय में कृषि प्रधान होइ छलै, सब कृषि से जुड़ल होइ छलै, खेती के काज होइ छलै। तऽ आम बोलचाल के भाषा में और आम उदाहरण लऽ कऽ कते बढ़िया से बाबा जी राम भक्ति के मार्ग देखा देलखिन है, ताकि आम लोग के से बढ़िया से समझ आवे जे कोन खेती बेहतर छै आ कोन खेती केना कयल जाइ छै, सेहो बाबा जी हमरा सबके बता देलथि है। तऽ एहि प्रकार से फेर कहै छथिन समता सुरतरु शीतल छाया आ मारुत त्रिविध भांति बहुत दाया। ओहि मार्ग में से अहाँके शीतल छाये छाया छै। एहि मार्ग में तऽ कतौ बड़ गाछ छै तऽ छाया भेटल, आनठा रौदे रहत। आ राम नाम के मार्ग में सतत कल्प वृक्ष के छाया छै, कतौ रौद नहि लागत आ शीतल मंद जे से तीनू प्रकार के वायु से बहैत रहत। तऽ एहि प्रकार के राम मार्ग छै। ओहि राम मार्ग से चलू आ एहि बाट कुबाट सबसे नहि चलू। एहिना राम नाम के महिमा गबैत से गोसाई जी कहै छथिन जे बस राम नाम के साधि लेला सब साधन भऽ गेल, दोसर साधन करबाक काजे नहि छै, एकहि साधे सब सक। राम सधाये सभक है भक्ति ज्ञान निर्वाण, आ लक्ष्मीपति नहीं राम बिनु योग समाधि सुज्ञान। राम नाम के साधना कऽ लिअ। साधना भेलै जे ओहिमे लागि पड़ू, ओकर नियत नियत रूप से जप करू, कीर्तन करू, अपना में जीवन में लगा लिअ राम नाम, ओहिमे रहि जाउ तऽ ओ जे छै से सब साधन ओहिसँ भऽ जायत। की सब हैत? तऽ भक्ति हैत ओहिसँ, ज्ञान हैत आ निर्वाण माने परम पद मोक्ष। ई सब जे से निर्वाण ले मोक्ष ले योगी सब लाखों वर्ष तपस्या करै छथि, एक एक टांग पर ठाढ़ भऽ कऽ जप करै छथि, एहन एहन कठिन करऽ पड़ै छनि, सत सत दिनका उपास करै छथि। ई सब अहाँके किछु ने कोनो बाद राम राम कहियौ ओही से हैत। लेकिन आब आइ एक बेर कहि देलियै आ 10 दिन नहि कहलियै तखन नहि हैत। बिल्कुल सही सर, अपने के आज्ञा हो तो एक बार दर्शक जी सबके फेरो नाम लेबऽ चाहबनि। सुनील कुमार दास जी, शैलेंद्र मिश्रा जी, डॉक्टर कन्हैया जी, कन्हैया झा जी, डॉक्टर संतोष कुमार झा जी, तानी मिश्रा जी, सब अपने के स्वागत कर रहल छथि आ कहै छथि अभिनंदन वंदन जय गोसाई जी महाराज की। आ हमरा लगे आइ बाबा जी के विशेष कृपा हमरा सब पर बरसल है जे आइ साक्षात सर के श्रीमुख से हम सब एते बढ़िया बार बार प्रभु श्री राम के नाम लऽ रहल छी, सुनि रहल छी, हुनकर चरण वंदन कऽ रहल छी। तऽ आइ लागे हमर सबके भाग जागे वाला है, बाबा जी के कृपा हमरा सब पर भऽ रहल है। प्रणाम करै छी सर। सब श्रोता के सब साधुवाद दै छियनि जे सुनै छथि हमर आ ग्रहण करै छथि। सुननहार एकटा सुननहारे बिरल आ ताहि पर से ग्रहण केनहार ओहिमे से कम, आ से सब सुनियो रहल छथि आ ग्रहणो कऽ रहल छथि। एहिसँ बेसी की हेतै? बाबाजीक महिमा छै सही सर, बिल्कुल सही। और आए आए हम सब हमरा लगे बहुत एकटा जीवन के बहुत सफल मंत्र अहाँ अपने से लऽ कऽ जायब जे आइ राम नाम के खेती हम सब आइ से शुरू कऽ देबै। तऽ एहि संसारमे से नारी शक्ति जहन प्रबल भऽ जाइ छै, नारी शक्ति बड़ पैघ छै और ओहि नारी शक्ति से संसार चलै छै और संसार के संचालिका शक्ति वएह महामाया छथिन, हुनके महामाया के रूप में होइ छनि। लेकिन कोनो कोनो जे से प्रबला भऽ जाइ छै, सबला ठीक छै, सबला रहनाइ ठीक छै, लेकिन प्रबला यदि भऽ जाइ छै, कटबला भऽ जाइ छै, तखन ओ ठीक नहि छियै। तऽ तकर दृष्टांत दऽ कऽ से कहै छथिन जे ई से राम नाम के जपियौ जे तऽ केहनो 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 जे असाध्य कार्यके अहाँ साधि लऽ सकै छी। जे अहाँके प्रबला नारी जे छै तकरो अहाँ संजत कऽ सकै छी, जे कुलमे विद्रोह कऽ दै छै तकरो अहाँ ई गोसाई जी राम राम हराए हरत है, राम के द्वारा हराओल गेलै तऽ सब चीज हारल जाय। राम हराए हरत है माया प्रबला न, माया जे छियै ओ दुस्साध्या छी। ओना माये से सृष्टि होइ छै, माये संचालिका छै, लेकिन माये तऽ अज्ञान मे फेकै छै। माया रूपी प्रबला नारी जे छियै ओहो हारि जाइ छै राम राम के समय सामने। माया से आच्छादित हम सब छी, पलक तऽ उठाइए नहि सकै छी माया के, आ हाथ तऽ उठिए शक्ति शक्ति छथिन ओ। जे शंकराचार्य के बेर कहलखिन जे शक्ति के कोन काज छै, शिवे से सृष्टि हेतै, शिवे संसार के चलबै छथिन, शिवे छथिन। मिथिला मे एलखिन तऽ एकटा बगीचा मे रहथिन, साधु रहथि। तऽ राति मे हुनका बड्ड जोर प्यास लगलनि और ज्वर लागि गेलनि। ज्वर लागि गेलनि तऽ आ चेला सब नहि रहनि ओहि काल मे, तऽ कहलकनि जे कहलखिन पानि पानि, केओ नहि दैन। भगवती जे से रूप नारी रूप धऽ कऽ पहुँचलखिन जे की चाहिए, आ तऽ पानि पानि तऽ लगले लगैमे राखल छै, उठा ले ने, तऽ शक्ति नहि अछि। कहलखिन शक्ति के मानै छहक तू, शक्ति के मानै छहक? इएह छै मिथिला, ये शक्ति के प्रधान छै तोरा शक्ति। तहिया से शक्ति के मानऽ लगलखिन शंकराचार्य। तऽ ओ शक्ति जे छै से सबके आच्छादित केने छै, ओकरो जे से राम नाम माया के हारि दै छै प्रबला नारी। तऽ लक्ष्मीपति नहीं और के तनिक सकत कुटारी, तऽ हुनकर आज्ञा के केओ कहि नहि सकैया। राम छै, राम नाम सब चीज के हरा देत, कोनो संकट हैत ओकरा दूर कऽ देत, एहि प्रकारे हुनकर छै। शास्त्र पढ़ै छथि पंडित सब, केओ ज्योतिष पढ़लनि, वेदांत पढ़लनि, ई पढ़लनि, ओ पढ़लनि। गोसाई जी कहै छथिन जे ओ तऽ व्यवहार के चीज छै, शास्त्र के ज्ञान छै। राम शास्त्र संग्रह करू, सब शास्त्रक जड़ि राम छथिन। राम यदि कऽ लेलियै तऽ अनेरे ओहि शास्त्र मे प्रवेश भऽ जायत अहाँके, आ देखबै तऽ अनेरे दौड़ल जायत। राम के करू, राम शास्त्र संग्रह करो सकल शास्त्र के सार। राम शास्त्र संग्रह करो सकल शास्त्र के सार, लक्ष्मीपति संसार में और शास्त्र व्यवहार। एहि संसार में जतेक शास्त्र सब छै, व्याकरण छै, ज्योतिष छै, ई सब व्यवहारिक छै, व्यवहार करै लए। लेकिन सकल शास्त्र के सार राम नाम छै। राम नाम यदि नहि छनि, शास्त्र में हुनका प्रवेश बिल्कुल सही, बिल्कुल सही। हुनकर जे से शास्त्र के प्रति छनि। तऽ राम की नहि छै, सबके कहि देने खेतियो छी, वाणिज्यो छी, ई की शास्त्रो छी। एहि प्रकारे राम नाम संगे तादात्म्य लोक लोकके लगबै छलखिन। गोसाई जी पाटि लगबै छलखिन, बरद के पाटि लगबै छै ने, नहि रहै छै पहिने पटिया, तकर बाद ओ जोतै। से गोसाई जी से सब बच्चा सब कहै छथिन आ पानि भर, गोसाई भगवान के नहा, भगवान के फूले तोड़, किछु केलियै तऽ हुनकर टहल करै छियनि। ओहिसँ की होइ छै तऽ भक्ति के उद्रेक होइ छै हृदय मे, आ जहन जमि गेल भक्ति तकर बाद जीवन भरि ओकरा केओ से टसमस नहि करा सकै। एहि प्रकार के जे गोसाई जी के जे लोक कल्याणकारी भावना छलनि ने, हुनका एहि सबसँ कोनो मतलब नहि छलनि। ओ छलाह परम पद के प्राप्त केने छलाह, हुनका नहि एकर सभक जरूरी छलनि। लेकिन लोक कल्याण जे होइ, लोक सबके होइ, लोक संग्रह करू। शास्त्र संग्रह जहिना कहलखिन तहिना लोक संग्रह मे सेहो हुनका प्रवृत्ति छलनि। आ जतऽ जाइ छलखिन से समुदाय हुनकर शिष्य मंडली भऽ जाइ छल, आ एकटा बनि जाइ छलै दल हुनकर। बहुत नीक, बहुत नीक, बहुत बाबा जी हमरा सबके तेहन मार्ग देखा कऽ गेलथि है जे आइ के एहि कठिन समय में सेहो हमसब अगर जेना सर अपने बतेलथि है राम नाम जपैत रहू जपैत रहू तऽ हर मुश्किल से हमसब निकलि जाय में अपना आपके सामर्थ्य महसूस कऽ सकै छी, अपना आपके शक्तिवान महसूस कऽ सकै छी। राम नाम में एते ताकत छै, जखन ओ पत्थर पानी में तैरऽ लागै छै तऽ हमर सबके तऽ परलोको सुधरि जायत और ई लोक तऽ सुधरे जायत भगवान श्री राम के नाम लऽ लऽ कऽ जे बाबा जी के हमरा सबके रास्ता देखेलथि है। जेना अपने सब सर जते बार राम नाम हम सब लऽ लेलहुँ हेँ आधा घंटा में, हमरा लगे हमर सबके कते पाप तऽ नहीं हमर सबके खत्म भऽ गेल है प्रभु श्री राम के कृपा सँ। तकर बाद गोसाई जी शरणागति भक्त एकटा छै जे आब कोनो उपाय नहि अछि, भगवान त्राहिमाम शरणागत, हुनका शरण में चल गेलै। तऽ हुनका शरण में जेना बच्चा छै कनै छै आ माय के कोरा में चल गेलै, सब दुख ओकरा हरण। तहिना भगवान के, भगवान के शरण में जहन चल गेलियनि तकर बाद तऽ आब अहाँ छियै बाकी की रहल। तऽ से गोसाई जी से हुनका शरण में जाइ छथिन और कहै छथिन जे चितहु राम मेरी ओर हूँ गुलाम तेरो, चितहु राम मेरी ओर हूँ गुलाम तेरो, ज्ञान के गंभीर धीर जोगी जन परम वीर, ज्ञान के गंभीर धीर जोगी जन परम वीर, सेवत पद मोक्ष हेतु सकल जीव तेरो, चितहु राम मेरी ओर हूँ गुलाम तेरो, जूठन की आस एक मन में एहि राखी टेक, लक्ष्मीपति कर प्रतीति भये राम चेरो, चितहु राम मेरी ओर हूँ गुलाम तेरो। एहि प्रकार गुलाम हुनकर चेरो शब्द वएह दास्य भाव छै, हम दास छी अहाँके। और ई दास्य भाव जे छै से गंभीर धीर जे विद्वान छथि, जोगी परम जोगी छथि, सब तऽ ओही में जाइ छै। फेर हुनको योग केलाके बाद तऽ ओही शरण में आबऽ पड़ै छनि जाहि शरण में हम जा रहल छी। तऽ ई राम नाम जपनहार जे छथि से जे शरण में गेला तऽ ओतऽ देखलखिन जे बाप ई तऽ सब हम एतेक जोगी सब सेहो एला, हम छी, तऽ हमरा ई में की। एकटा देवी के भक्त छलै तऽ ओ कहै छनि भगवती के जे हे भगवती, हमरा से पैघ विद्वान छथि केओ, देवतो आबि जाथि अहाँके स्तुति काल में तऽ सब अबै छथि, सबके अधिकार छै मैया के शरण में जेबाक, सबके अधिकार छै, चोरो जाइए ओहिठाम, चंडालो जाइए, आ विद्वानो जाइए, सब जाइए, देवता अबै छथि, तऽ हमरा से ओ उच्च छथि, ठीके छथि, संसार दशा में उच्च छथि, लेकिन अहाँके जहन ध्यान करऽ लगै छी तऽ सब बराबर छै, जहिना हम तहिना देवता। कहलकै से कोना यौ? आ तऽ देखियौ रातिमे से चंद्रमा के प्रकाश, तारा के प्रकाश अलग अलग छै, चंद्रमा के प्रकाश खूब छनि, तारा के सेहो प्रकाश छै, भगजोगनियो कने अछि तऽ ओहो चमकि जाइए, लेकिन जहन दिन के सूर्य के प्रकाश होइ छै तऽ ओ चंद्रमो बराबर, चंद्रमा आ भगजोगनी में की अंतर से कहू। जहन सूर्य के प्रकाश अबै छै तऽ ने चंद्रमा पैघ भेला आ ने भगजोगनी पैघ भेल, दुनू बराबर छै। तऽ तहिना जे राम के शरण में गेला तऽ जोगी जन आ ज्ञान गंभीर धीर व्यक्ति जे छथि सेहो आ साधारण राम भजन केनहार सेहो बराबर छै। ई गोसाई जी के बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत आत्मा के झंझोरे वाला सर अपने प्रकरण हमरा सबके सुनेलथि है। आ भक्ति मार्ग एहन बढ़िया से प्रशस्त भऽ गेलै हमरा लगे आइ के हमर सबके सेशन में कि एक बार तऽ दर्शको सब जरूर समझतैथ आ बुझतैथ जे ई जे हमर सबके शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से हम सब ई प्रोग्राम चला रहल छी, आओ बाबा जी के जानी, एहिमे भक्ति रस अविरल बहि रहल छै और एकटा एकटा संदेश जा रहल छै जे हम सब राम नाम के भगवान के कोनो रूप के साथ में लऽ कऽ चली तऽ अपना आप के हम सब अगर हुनकर शरणागत कऽ दी तऽ हमर सबके जीवन जे छै बहुत सरल भऽ जाइया। जरूर जरूर। आ सर हमरा लागैया समय सीमा में बांधनाइ तऽ बहुत मुश्किल छनि, बाबा जी के तऽ कथा चलैत रहे, अविरल चलैत रहे, तैयो हमसब समय सीमा में हुनका बाबा जी के बांधनाइ बहुत मुश्किल छै। लेकिन सर एकटा भजन या एकटा गीत अहाँके श्रीमुख से हमसब जरूर सुनऽ चाहब। अच्छा अच्छा, राम के शरणागति में गोसाई जी कहै छथिन जी। राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे, राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे, छोड़ी सकल जगक आस राम के रिझाऊ रे। राम देह राम गेह लोक वेद नाही रे, राम देह राम गेह लोक वेद नाही रे, राम सन दीन बंधु नाही जग माही रे, राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे। राम अर्थ राम धर्म तत्व ज्ञान लाऊ रे, राम अर्थ राम धर्म तत्व ज्ञान लाऊ रे, राम तात राम मात गुरु गोविंद गाऊ रे, राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे। राम अगुण राम सगुण आगम निगम गाऊ रे, राम अगुण राम सगुण आगम निगम गाऊ रे, राम ऊर्ध्व राम अधः दिशा मध्य छाऊ रे, राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे। राम बचन राम रचन राम मन लाऊ रे, राम रचन राम बचन राम रचन राम मन लाऊ रे, राम छाड़ी लछन मूढ़ उन शरण जाऊ रे, राम शरण राम शरण राम शरण जाऊ रे। वाह, अद्भुत सर, अद्भुत। आ अपने के जेहन व्यक्तित्व छनि सर, तेहने मधुर आवाज, तेहने मधुर गीत सर हमरा सबके सुनेलथि है। आ राम शरण में हमरा सबके जरूर जबाके ईश्वर से राम से यह प्रार्थना करब जे सर्व मंगल शांति करे भगवान, हमरा सबके बुद्धि विवेक के साथ भक्तियों प्रदान करता है, तो हम सब भगवान के भक्ति में लाग जाए। सर अपने के एक बार फेरो शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से बहुत बहुत आभार दै छियनि, बहुत बहुत अभिनंदन करै छियनि। आ सर से एकटा निवेदन जरूर करबनि सर जे जाइत जाइत हमरा सबके एकटा संदेश जरूर देल जाय। हालांकि हम फेरो सर अहाँके आनब, हम सब फेरो अपने से एक बार चर्चा करब, कियाकि अखन परिचर्चा पूरा नहि भेलैया, एकटा अंश मात्र भेलैया, तऽ हम सब बार बार सर सने अहाँ सने बार बार हम सब राम भक्ति के चर्चा करब। लेकिन आइ के सेशन इम्हरे समाप्त करे से पहिने सर अपने से निवेदन करबनि जे एकटा हमरा सबके संदेश जरूर देल जाय सर। हाँ, हमर गोसाई जी जे लोक संग्रह कयलनि तऽ सबसँ पैघ लोक संग्रह छियै, केकरो न्यून नहि बुझी, सबके अपन अपन उपयोगिता छै। ओ सब प्रकारके लोकसँ कोनो वर्णके रहै, कोनो स्तरके रहै, ओकरा जे से अपना दिस कऽ कऽ आ भक्ति धारामे लगौलहुँ, चाहे जे अहाँ छी जेही काजमे छी ओकरा ओहि धारामे लगा देलहुँ, ओकरा सद्बुद्धि देलियै, से केलहुँ। आ केकरो अपमानित नहि करी, सबके सम्माने दियै। आ गोसाईके इएह छलनि जे सबके लऽ कऽ चली, तऽ हुनकर जे उपदेश छनि से सब हमसब अनुसरण करी, इएह संदेश। बहुत आभार सर, अपने के बहुत अभिनंदन करै छी। आ आइ के ई संदेश हम सब अपन जीवन में जरूर उतारब, एकर हम अपन वादा अपना तरफ से करै छी। आ दर्शक सबसे सेहो अनुरोध करबनि जे सर जे आइ एते बढ़िया समझ के संदेश देलथि है कि केकरो अपमान नहि करी, सबके बराबर बुझी, चाहे ओ कोनो जाति धर्म भेष भाषा कोनो क्षेत्र से होय, ओकरा सम्मान दी। और एही के साथ आइ के सेशन इम्हरे समाप्त करै छी। सर एक बार फेरो अहाँके अभिनंदन करैत, साधुवाद दैत, दर्शक सबके हृदय से धन्यवाद दैत आइ के सेशन इम्हरे समाप्त करै छी। जय बाबा जी, जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलावासी। प्रणाम सब गोटा के।